कमैनी खटैनी नहीं बजर खसुआ के एक सुंदर लड़की देख के छले 5 लाख रुपया तिलक दे छले या जत्ता छोड़ देख देलकै लियौ, आ देख लियौ। कहाँ करिया कर लुठी से कौआ से बियाह कर चलि आयल इहो सुंदर है भले एकरा सिया छोड़ देने है आँय? सिया छोड़ देने है। सात फेरों की सातों बचन, प्यारी बहू हमको भूले ना जाना। काम काज करे के नाम नहीं ले छी कोई। आय आ केम्हरो से अयला का दर कहला के खाना दिया ना खाए ला, जेना बुझा मशीन छियै खाना बनाए वाली तेनाहिते। हाँ, हाँ। मटर अकेले काज करे में रग टूटे है ना? हैं? तऽ कथी कहै तऽ छी? कहै छी जे हमरा बियाह करा देल, तऽ बियाह किया नहि करा दै छी? गै my, गे my, कते सुंदर से कहै छै हमरा बियाह किया नहि करा दै छी। कमा के देबै तब ने अहाँके बियाह करा ओ। देब। आँय? कि हमरा स्या कमा के खियात अहाँके बहू नहि के? कमा के देबै तऽ आँय? मतलब कि नहि हमर बियाह हेतै? हम कुमारे रहबै, रारे रहबै पड़ल की? हमरा से छोट छोट के सब छोरा सबके बियाह भऽ गेलै, दू दू चारि चारि गो धिया पुता भऽ गेलै। हमरा नहि शौख लगे कि हमरो बहू, हमरो बाल बच्चा होय? हैं? बड़ा शौख लगे बौआ के जे हमरो बियाह होय, हमरो बाल बच्चा होय, हमरो बहु बेटी आब रहे। नहि तऽ की? तऽ सब छोरा तऽ जाय है कमाय ला, पूना जाय छै, दिल्ली जाय छै, बम्बे जाय छै, आ यहाँ किया सूट बूट लगा ले छै आ भरि दिन गांव के घुमंतर करे छियै? अरे बियाह से कथी? शादी होते तब ना हम कमेबे खटेबै। हाँ, अखने हाँ, हम कमा खटाउ? गे my, हम गे my. सबटा बात बुझै छी अहाँके। अहाँ चाहे नहि छी आ ने बुढ़बा चाहे, ने हमर भाई चाहे जेकर बियाह होय। चाहे छी जेकर बियाह होते तऽ बहु भऽ जेतै, धिया पुता होते तऽ संपत्ति में तऽ आधा के हकदार भऽ जेतै, हिस्सा लऽ तें तऽ ओकरा कुमारे रखब। हमरा अहाँ के संपत्ति हमरा नहीं चाही। तऽ फेर हमरा बियाह किया नहि कऽ दै छी? बियाह कऽ देब अही शर्त पर, जहाँ बढ़िया से कमेबै खटेबै, हमरा रुपैया देबै तभी अहाँके हम बियाह कमेबै कऽ खटेबै, करब। हमर बियाह कऽ दिअ। नहीं, किया? कऽ दिअ हमर किया? बियाह। कतऽ से कऽ दू? जतऽ से ततऽ से कऽ दिअ। हमर श्याम बाहर में कमाइया तऽ पेट कछी भी धरे तऽ सबके खिएबो करै छै घरे, आ बियाह के देखा बहु बेटी के हम खिएबै पिएबै। हाँ, किया नहि हमरा खिएबै? नहीं जरूरी हमरा छै। बियाह कऽ दिअ, हम अलगे भऽ जाब, भिन्न भऽ जाब, लेकिन हमरा बहु कऽ दिअ। तऽ जाउ ने कऽ ले ली बहु लिअ कतऽ ना। से कऽ लेब? देखो ना, मार छोड़ सब मांग फाड़ के खा गेल तऽ सिंदूर धऽ देबै, लेके चलि आयब। हाँ, तऽ लास्ट- मंगनी में बियाह होइ छै। तऽ कथी? आँय? कहै छै कथी? बहु जरती बियाह करती लगती है मन, खर्चा जरती गार फटती है से। से आँय? सब हम कुछो नहि जाइ छी। हमरा बियाह करबै कि नहि करबै से कहू, नहि तऽ घर में हम आगि लगा देब। केहन के आगि घर के लगा देब? तहस नहस कऽ देब, केहन तोड़ि के के तहस जेसीबी नहस ला के कऽ देब? बुलडोजर लगा के हम तोड़ि देबै एगो सबके काट एकरा काट कथी बाप रे बा, घर के तोड़ देती। तऽ आब कथी तो करबै? सब नहीं है। कथी करबै तऽ? हाँ, जा, कथी जा, जा, करबै जा। तऽ? अरे कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल है? बियाह करा देथिन ना, बैंड बजा वाला के बना मंगा देथिन, एगो छौरी के बोला करी आथिन आ श्री गणेश करा। बुझियौ अरे तू अपने मने बियाह कऽ लेबही? तब की? कि बियाह करे के समय होतै तब? आब कहिया बियाह करब? बूढ़ भऽ जेबै तब? आँय? रे बोझा बोझा काम रे, धंधा कोई नहीं बेटा करब। बेटी अपना मन से कह हम कुछो नहि जानै छी, हमरा बहु चाही। मगर बुझलौ हम ने? नहीं है दबाई। रे एते जल्दी बहू के किया ताक लागल हौ रे? किया ने ताक लागल? अखनी पढ़ाई लिखाई पर ध्यान किया देबही, ने नौकरी ताक चाकरी लगतै? करबिही। आँय? अब ने तो हर सुनबा फुटानी, सुखल जाई छै या हमर जवानी, अगुर घिउआ में छौ चाही, हमरा बहु चाही। बुझा। हमरा बहु चाही बाबू, हमरा बहु चाही। बुझ हाँ के रे, कोनो आगुओ एतै तब ना रे तोर जोगार लगेबा। अगुआ के आवे देबह तब न, अगुआ के आवे देबह? जखने आवे त रोड पर से तू घुमा दै छ। बुझ आय बाबूजी। कनिया परसू अखना बतियेले कि एकरा बारे में आय मसमातपुर वाली से? हम कुछ नहीं बतियाइ जानै छी। छथिन जकरा बियाह शादी करे ला त कमा के के खेते? एक देह में माटी वएह लगबे तो नहि हम करै छै। कह रहल छै कि भरि दिन अपना प्यार फुटानी पर करै खड़ा छै। होबी तब ना बियाह तऽ तोरा प्यार पर बहू खड़ा के छियै। सम्हारबीही। तोरा प्यार पर खड़ा छियै, अखनी अपने प्यार पर न खड़ा छियै। हे भगवान, ओकरा प्यार नहि कहै छै। जाके जे कमा के लेबै दूगो रुपैआ आ अपने से देबै हमरा लिउ हम भौजी जे है दस ना, हजार 20,000 रुपैआ हम कमेबै, हम आइए से कमेबै, लेकिन हमरा बहु कऽ दे। हम आइए के अखने देख कमा लियौ, अखने हम बहू जेबै काज पर करे। उताहुल भेल है। 50,000 आ ओकर सोना मेंटन के करतै, ओकर भार के खींचतै? अरे हाँ, हम करबै हमर बहु, से- हम करबै तऽ हम ना मेंटेन करबै, हम हमर ना से भार कमा खेबै। के खियतै। लाउ 50,000 रुपया दिउ। देखा बाबू, हम सबटा बात बुझै छी कि ई नहि चाहे कि हमर बियाह हो ताकि संपत्ति में आधा के बंटवारा भऽ जाए, लेकिन तू तऽ बाप छह, तू तऽ हमर दर्द समझ ह। ए तऽ ओकर बस चलतै? आँय, हमर बस चलतै? तऽ तू हम हमरा सब तऽ तू हमरा बियाह करा दे ना। हम अखनी एते सवेरे नहि करा देबौ। तू पहिले पढ़ लिख के अपन बा तू रहै तऽ महक जेबै तब करे भा। हमरा से छोट छोट के सबके धिया पुता भेलै कि नहि भेलै? देखै छा मौत दाढ़ी आब कते टटा भऽ गेलै, आब कहिया बियाह करे भा? हैं, चानी पर के केस देखै छा उड़ल जा रहल है। से तऽ भरि कल्ला दाढ़ी मोछ भऽ गेलौ का। आँय, कंठ फुटलौ देखियौ। देखै छा कंठो फुटि गेलै, देखा हैया। तऽ ठीक है, तऽ कोनो अगुआ से हम बात करै छियै, कहीं जोगार लागि जेतौ तऽ बियाह होतै तो करा देबो हम, बुझली? लेकिन ओ उतावला नहि हो, बुझली? हाँ, बियाह कर। करा देथिन आ घर द्वार नहीं बनेथिन। देखिए। ना लैट्रिन बाथरूम देखो। बनल ना घर द्वार बनल। देखा, एकरा हम टीस दुख मारै काटि के है। रहै छियै घर में आ दोसर गाँव के मौगी छलै तऽ से रहतै हमरा लखन दुख कटतै आँय बियाह है ला बियाह ले कर लेतै बाप देखै छै एकरा टीस मारै है ई नहि चाहै जे बियाह अहाँ होय। चुप रहू ना अहाँ के बजे के अधिकार नहीं अखनी गार्जियन जिंदा है एकर आँय? हम तऽ घर में अट्ठा मजर बिता देबै एकर बियाह बियाह करबै होतै लेकिन तऽ तौर बियाह तरीका से करबै। हाँ, देखो अट्ठा हाँ। मजर बिता देबै हम घर देखै की चाहै छै छी बियाह, केना हाँ। बेटा के बियाह नहि होय नहि कुमारे हम रहिए कथी 5 लाख रुपया घर में धरते कमा के तब बियाह होते कथी बियाह के बहू के लेके चल जेते हमर श्याम मरत बाहर में कमात आ ये मोल फाउ रहते बहू के जरे छम छम चल रे छैया बुझियौ हाँ। आँय? से तू ना बुझा देखा बाबू हम तोर इज्जत प्रतिष्ठा रखने छिया नहीं तो कोनो छोरी मोगी लऽ के हम उड़ैर जबा जा, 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 तऽ बाद जा, में ई नहि कहिया जे हमर नाक कान कटा ये गेल सर बारे कुल में दाग तू लगबे हमरा की करबै? आँय? पगड़ी हमर खसेबे तू की करबै तऽ? बाबूजी कोनो छौरी मौगी रुपया पैसा पर जाय है बाबू के जेब में कहे पान खाने का पैसा नहीं है फुटानी एते बड़की है का देने कुछो बुझै छियै हम्म, जेकरा से प्यार मोहब्बत कऽ हाँ। लेतै तऽ उपाय करी नहि निंघारै है सीधे पछोर धऽ लै है का बउआ एहन काज नहि करिया भूल के आ तऽ जाओ तऽ बियाह करबह ओना हमर छोरी संगे नहि उड़हरिया बियाह हमर करबह ह तोरा बियाह नहि करबै होइत भाई के बियाह। माइज के बैंड पार्टी बजा के हाँ। टॉली प्रोग्राम से बजतै ओहिमे बुझलही हाँ तऽ ठीक है तू बियाह हमरा कराबा अगर नहीं एहि लगन में करे लहा तो सोच लहा हम तोरा की करबा ऑर्केस्ट्रा बनवा की करबा जे सोच लहा तू आज मौसम बड़ा मंगला हाँ मनसुखा अरे ना ते काचे कुमार रहबे अरे तोरा उम्र के छोरा सबके धिया पुता के बियाह भ गेलै एगो धिया पुता भी भ गेलै हाँ, तोरा उम्र के जे गाछ छलै बढ़ के बुढ़ा के पकि गेलै कटाओ गेलै आ तोहर बियाह कहिया हेतौ धुर की कहै छै हमर बापे है पागल हमर बाप तऽ बाप हमर भाय भौजाइ नहि चाहै छै जे हमर बियाह होय तोहर चाहै बाप- छै एकरा बियाह कऽ देबै तऽ धिया पुता होतै बहू होतै तऽ सब कुछ में आधा के हिस्सा लेत तें दुआरे नहि बियाह करै लए हमरा चाही की कहै छै तोहर बाप हो पागल आ देखे में हो बिल्कुल अभागल बुझल भाई भौजाइ नहीं चाहे है कि हमर अथी देवर के बियाह हुए हाँ और आधा के फटवारा होकर घर वाली आके लऽ ले उ नहीं चाहतो कहतो तोरा कदम आगे बढ़ावे के छो मंगला सुन ना की अगर तू राजी छै तऽ हमर साली छै कह तऽ ओकरा से बात चलैयौ तऽ बात कर ना हाँ। ओना हम घर में तंग केलिए हन झगड़ा लड़ाई केलिए हन बाबुओ के कहले अपना भौजाइयो के कहलिए हन अगर तू सब हमरा बियाह नहीं कऽ देबा तऽ हम कोनो छोरी मोई के लऽ के उड़ेर जेबा उड़हेर किया जेबै हैं उड़हेर की किया करबै? जेबै अरे हम छियै ने हम हमरा नहीं दबा शौख लगै है जे हमरा बहू हमरा बाल बच्चा हो जे नहीं से तेनी से पापा पापा हमरा कहै हमरा नहीं शौख लगै है हैं? मंगला कहै छियौ कोर्ट से विवाह कऽ ले गवाह हम बनि जाइ छियौ आ साइन कऽ दे सरकार के तरफ से 50,000 रुपया भी भेट जेतौ सही बात अगर तू बियाह कहै छी। करबिही अगर तऽ। देख ले हम बाबू कहल की हन जे हम तोरा बियाह करा दै छौ हाँ। अगर नहीं करै छै तकर बाद हम तोरा से बात करबो हाँ सोच भेंट ले। मुलाकात हम देखल नहीं जाए है दोस्त देख तू हमरा उम्र के छै है ना दुनू गोरा एके क्लास में पढ़े छलियै हमरा विवाह भऽ गेलै तीन तीन गो बाल बच्चा भऽ गेलै उहे ना कते टाटा भलो 9 9 10 10 साल के बच्चा तोर अब भऽ तू गेल कहिया बुढ़ारी में बियाह करबै है बुढ़ारी में कोई हमर पूछतौ किस्मते खराब है की कहै छै जे नहीं नहि कराबे हमर बाप नहीं तो जल्दी से सोच हम अपना साली से अपना ससुर से विचार कऽ लै छियै बात विमर्श कऽ लै छियै बुझले हाँ। की आ जो अगर बाबू के पटा आ बाबू नहीं मानतो ना फिर आगे देखिए अपना कदम बढ़ा ठीक हो भाई, ठीक अपने को खाना एहि लगन खाए को- हमरा बियाह करे के है हाँ। जेना हेतै तेना एहि लगन हम बियाह करबै तऽ करबै ठीक कते रिश्ता करू आँय, आब सकै छी यौ घंटी भाई आहा बुझियौ बुझियौ रे अहाँ के खोजै छली हम हमरा हाँ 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 की करबै आब बड कम देखै छियै बुझियौ। नहि देखलहुँ अहाँके इधर कतऽ गेल छली आ कने गेल छलियै एहि दऽ के एकटा रिश्तेदारी ठीक कऽ कऽ अहीं बाधे बाधे चलि एलियै बुझियौ तऽ टेम्पू टेम्पू किया कऽ लै छी का गाड़ी घोड़ा नहि नहि ये पर ओही गाम मे गेल छलियै ओ, हँ कहलियै बगले मे है बाध मे? हँ कहलियै टेम्पू दऽ के एना के घुमि कऽ जेबै तऽ इएह बाधे बाधे चलि गेल छलियै। अच्छा ठीक है ठीक है शॉर्टकट पड़े अहाँ हँ नहि हँ आब नहि सकै छी पहिने जवानी छलै ने हँ तऽ बहुते के बियाह शादी करा देलियै आब कतऽ सकै छी रे आब सके पड़त कियाकि हमर बेटा अखन तक कुमारे है का बुझलियै आ ओकरा बियाह शादी के हम जे अभी तक कोनो सेटिंग गेटिंग नहि केलियै हन अच्छा। तऽ वएह बात पूछे ला अहाँके खोजै छली करबै बियाह हँ किया नहि करबै कथी मे नौकरी करैया लड़का अखनी पढ़ाइए कऽ रहलै हन बुझलियै ग्रेजुएशन के तैयारिए कऽ रहलै हन अखनी पास नहि भेलै हन तऽ अखन अखन जे शादी बियाह करब तऽ दान दहेज नहि देत नीक लड़की नहि भेटत आँय बुझियौ बुझियौ कोनो न कोनो जोगाड़ लगा दियौ दिन समय खराब है जानिते छै कि छड़ा छौड़ी भागि जाइ है का। ओ छाड़ा हमर बेटा चेता देलक हन की? कि जल्दबाजी में हमर बियाह नहि करबा तऽ हम उड़हरि जेबा आय कते उमर अछि ताहि दुआरे चाहे छै कि तुरंत जल्दी बियाह उमर कते अछि ओकर हाँ। ओकर जे है 25 वर्ष भऽ रहलै हन बुझलियै तें बेसी जोर मारने छै हाँ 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 लेकिन एकटा बात कहू हाँ देखियौ जेहन तेहन घरमे यदि बियाह कऽ देब हाँ तऽ नीक लड़की नहि भेटत तऽ सब दिन घरमे अट्ठा बजर होइते रहत बुझलियै से तऽ रिश्तेदारी अहाँ बढ़िया जे है झाड़ि बाहर कऽ करबाउ हमरा बुझली झाड़ि बाहर तऽ झाड़ि बहारि कऽ कतऽसँ करायब आँय बेटा कमाइए नहि आँय ओहिना पड़ल अछि आ यदि बियाहे हम कऽ देब आ ओहि लड़कीके जे दुख तकलीफ हेतै तऽ ककरा कहतै ककरा कहतै तऽ छौड़ा देखै छियै हमर तोड़ मारि रहलै हन से खस्सी जे जुआ जाइ है देखै छियै कते पाठीके हरानी करै है तऽ कहीं ओहन नहि भऽ जाय हमर बेटा बदमाशी करे अरे अखन तऽ देखै छियै जे 35 35 साल मे 30 30 साल होइ छै तखन जाकऽ बियाह होइ छै तऽ 25 साल अहाँके बेटाके भेल नहि से तऽ हम कंठ देखलियनि ओकरा फुटि गेल है हँ यौ कंठ फुटलासँ नहि होइ छै ऐं कतहु जे रिश्तेदारी करै लए जेबै तऽ कते लड़का की करै छै खानदान पहिने नहि पूछै छै आ पूछै छै लड़का की करै छै आ लड़का यदि कतहु नीक काज करै छै ने तऽ खानदान कनि निचोड़े कहै छै लड़केसँ ने मतलब छै कमासू छै कऽ दै छियै बियाह तऽ अहाँ कहि देबै रिश्तेदार के हाँ। जे लड़का जे है जॉब के तैयारी ट्रेनिंग कऽ रहल छै बुझलियै आ जमीन जथा तऽ अहाँके पते है हमरा कते है हाँ, से तऽ जमीन जथा के बारे में कहि देबै अच्छा अच्छा कोनो चीज लोभ देबै तब ना हाँ, हाँ। आँय आ दान दहेज कते लेबै आ कते लेबै चारि चक्का गाड़ी दिया देब आ ओहिके बाद जे है अहाँके जे है 5-7 लाख रुपैआ चुप रहो चुप रहो है, चारि चक्का गाड़ी लेबै है ओहन बेटा के मुँहो अछि है नहि पढ़ल लिखल नहि नौकरी कतौ करिया चारि चक्का गाड़ी देखियौ लोक सब लै है है तऽ लोक सब लै छै। दामोदर मुखिया के देखियौ है। अपना बेटा के बियाह में जे है छह चक्का गाड़ी लेलकै हँ तऽ ओकरा औकाइत छै अहाँके कोन औकाइत अछि ओकर बेटा जे ठिकेदारी करै छै है यौ तऽ पढ़ल लिखे आयल सुनू ना सुनू ना देखियौ लेन देन छोड़ि दियौ हाँ हम कोशिश करब जे हम जतऽ तक हेतै अहाँके दिया देब हँ कियाकि झूठे बाजि कऽ बेटाके बियाह करऽ पड़त लेकिन ओहिमे हमरा कते हेतै कमीशन अहाँके कते देबै जे जे दान रहै देतै ने ओहिमे से 5000 अहाँके दऽ देब 5000 मे जाउ जाउ 5000 यौ तऽ अगुआ के कते होय के चाही घूस आँय अगुआ के कते घूस होय के चाही हम बेसी दिया देब 20-25 हजार रुपया हमरा दऽ देब नीक लड़की कऽ देब अरे नीक लड़की भेट जायत ने तकरा बाद बुझियौ जे घर एकदमसँ बम बम करैत रहत अच्छा ठीक है बुझलियै? ठीक है हटाओ अच्छा, ठीक है। 21,000 देख लिया अच्छा ठीक छै जाउ ठीक है जाउ बुझियौ जे अहाँ रिश्ता के फाइल करू अही लगन में करबै इएह लगन में कऽ देबै ठीक आ, है कोनो बात नहीं ठीक है कोनो बात नहीं जाओ जाओ ठीक है। भऽ जेतै ठीक है जाओ सात फेरों की सातों बचन प्यारी बहू हमको भूले ना जाना सात फेरों की सातों बचन प्यारी बहू हमको भूले न जाना प्यारी सी तुम से संग रहना सारे सुख दुख संग संग सहना संग संग सहना हो सात फेरों के सातों बचन सीताराम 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 रे बौआ। कहिए हाँ हाँ काका की हाल चाल कतऽ गेल चला झटकल अपने मंदिर पर से एलिए हन और सब ठीक ठाक हाँ हाँ बढ़िया बढ़िया और सब कहाँ और सब सब ठीक छै की कहिया हाँ अरे मंगला नहि छ हाँ तऽ मंगला के बाप एक दिन भेटल ढोरबा हम्म तऽ कहलक जे कि हमरा छौड़ाके बियाह करऽके अइ तऽ कतहु लड़की एकटा खोजऽ हँ आब की कहियऽ मांग हत्तेटा है चारि चक्का गाड़ी चाही सोना चानी चाही रुपैआ आते चाही कह एते रुपैआ दऽ कऽ कतहु लोकके बियाह करतै तऽ वएह एकटा रिश्तेदारी देखै लए जा रहल छियै जे हेतै तऽ बियाह कऽ देबै हँ नहीं जा जाके अब कोई फायदा नहीं छे जे बात हमरा टाइम बर्बाद भऽ जेता तूहू थक जेबा पैसा लग जेता किराया में अरे, कोई फायदा नहीं कोई सुन फायदा नहीं हमर गप सुन हँ कहलियै जे बेटा कमाइ नहि छ हँ तऽ कहलकै केहनो लड़की से कऽ दहक तऽ टका एते मेहनत करै छै तऽ हमरो ने किछु चाही तऽ 25,000 रुपया गछने तैं एते मेहनत कऽ रहल छियै। 25 पैसा भी नहीं भेटे वाला था 25,000 के नहीं छोड़ दे। गछलक हन नहीं केना अब छोड़ देना बुढ़वा के पता नहीं है तू सुनबा तो तुरंत चौक में लग जाता बिल्कुल झटका लगता है बिजली के एकदम 1000 के वोल्ट। हमरा हाँ की बात छै रे? मरि गेलै की? अरे मन नहीं गेले तर गेले तर गेले मंगला हमर जे साली छलै ने जकर साँस छोड़ने छलै ओकरा से हम विवाह करवा दिले मंदिर में ठठ ठठ सगाई। कहिया रहो कहिया रहो? बस अभी 1 घंटा पहले भऽ गेलै बियाह? भऽ गेलै भोला बाबा मंदिर में। ला ला टन टन गोपाल अब लैत रहे हैं कहै छलियै ओकरा। हाँ हम पहिने बुझि गेलै जे छौड़ाके चालि चलन नीक नहि छै तैं एते हड़बड़ायल छै। कह तऽ 25 सालके उमर छै छौड़ाके हैं आ तखन बियाह तऽ केना ओकरा ओहन ओहन छौड़ाके जे छै से ओकरा से बियाह करा देली तोरे? देख छौड़ो छलै बहुला लल लागल। हाँ। आ हमर सालियो के छलै सैला लल लागल दुनू के लल में लल मिला देलियै हम बस फौ भऽ भेट गेलै हमर सारू भाई भऽ गेलै हम चलै छियै जय जय श्री राम। ये कनिया की भेलनि बाबूजी कथी लए हल्ला करै छथिन? अरे अपना बउआ के जे है बुझियौ रिश्ता फाइनल भऽ गेलै। रिश्ता फाइनल भऽ हाँ गेलै? हाँ बाप रे खानदानी कुटुम पकड़ेले खानदानी कुटुम 5 लाख रुपया 3 भरि सोना। हाँ। आ रुपया की कहै है मोटर बुलेट गाड़ी सेहो दऽ रहले है। बुलेट गाड़ी दै बुलेट छै। गाड़ी हाँ। मिठाई खा, बाबूजी। मिठाई खा पूरा गांव बांट के अरे लेलियै हन। रहे दथिन मिठाई हम गाय में बांटि अबै ना। बुझियौ, हाँ? आ बुझियौ। एगो बात सुनथिन ओते नीक घर के बेटी के जे लैथिन तऽ हिनकर बेटा कोन काम काज करै छ? ई सब बात नहीं बाबू ई सब बात नहीं करू झाँपि पोति के करवा रहल छियै। जे आदमी अगुआ है ना हाँ। तकरा 23,000 रुपया घूस देलियै हन। बाप रे बाप। घंटी बुढ़वा नहीं है हाँ। तकरा घूस दऽ के रिश्ता करबेलियै हन। तऽ बाद में बुथिन जे कुछो होतै तऽ हाँ। सबसे पहिले तऽ ई मकान के तोड़वा के तुरंत जे बिल्डिंग खड़ा करा दै छै ना हाँ। उएह पैसा से दहेज वाला पैसा से। बुढ़वा दहेज वाला पैसा से बिल्डिंग पीट लै छियै ना। आ बेटा जे नहि काम काज करथिन आ उ मौगी जे कहतै हमरा ई चीज दे हमरा साड़ी ला के दे चूड़ी ला के दे गहना बनवा दे तब की करथिन? बाद में ई सब बात होते बाद में हेतै ई बात सब लेकिन ई बात के छापि के राखू। ए, बाबूजी। एकरा पता नहीं लगे के चाही। कहाँ गए छोरा? छोरा कहाँ उहे गेल तऽ माने? हमरा नहीं पता भोरे से कतौ नहीं पता भऽ गेल। आइ जे सुनते खबर के हमर बियाह के रिश्ता लागि गेलै तऽ कते खुशी होते हमर बेटा मंगला। हाँ। आइ कते खुशी होते। आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के मेरे दिल में यूं ही रहना हाय मेरे दिल में यूं ही रहना तू प्यार प्यार बन के आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के। जा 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 हे बाबा की कर रहल छी तू की कर रहल छी का? आँय रे रिश्ता अखनी फाइनल भेबे केलौ हन रिहर्सल पहिले से किया चालू केने छी? रिहर्सल नहि बाबू हम बियाह कऽ लेलियै। गोर लागू। बियाह कऽ लेलही? हाँ। रे कप्पा जरुआ ई तू की कऽ लेलही रे? हाँ ई की कऽ लेलही तू? की कऽ लेलियै? बियाह केलियै। अते दिन से तोरा दुनू के कहै छलियै तऽ हमर बियाहे नहि कऽ दै छला ताहि दुआरे हम अपने से दुनू गोटा उड़हरि के बियाह कऽ लेली। देखियौ कनिया देख लियौ। आँय? जा देख, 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 देख। कमैनी खटैनी नहीं बजर खसुआ के एक सुंदर लड़की देख के छलै 5 लाख रुपया तिलक दै छलै एतऽ छोड़ देख देलकै। लियौ, देख आ लियौ। कहाँ करिया कर लुट्ठी से कौआ से बियाह कर ए, चलि गेलै। इहो सुंदर है भले एकरा से छोड़ देने है। आँय? से छोड़ देने है। से छोड़ इहो देने है। से ला छलै रखचल हमहूँ छलियै बहुला रखचल आ दुनू के भऽ गेलै ई एक। बाप रे बाप। हे भगवान। रे सरबा मालो जाल खरीदै है तऽ दांत देख के खरीदै है का। दांत- बियाह हल मौगी से तू बियाह करै छी रे? हाँ? एको गो दांत नहीं टूटलै सब दांत हाँ सबटा दांत है 32 के 32। रे बच्चो होते एकरा पास में। ना, बधिया बच्चा पुता नहीं है। बच्चा नहीं छै। से खाली सिनूर धर देलकै रहे। हाँ। आ बम पता दोसर के लऽ के भागि गेलै रहे बस। देखियौ देखियौ। ओही से आँय? बाबूजी हम हिनका कहै छलियै कि हिनकर बेटा लफुआ छै तऽ हमर बाते नहि पता। कहलियै सरबा के उताहुल नहि जा, जाती जा, हो। जा। आँय? आ उताहुल भऽ के कहाँ कतऽ से उठा के लाए? एक पंचायत के रे। बाबू तऽ मनसुखा के बुझह भगवान ओकरा भला करे ओकरा बेटा बेटी जिंदगी सब दै सामान दे ओकरा बेटा बेटी के। हाँ। ओकरे साइर भेलै मनसुखा के। बाप रे बाप मनसुखा के? हाँ। रे शर्मा रे कपा जरुआ ई तऽ गला के ढोल तोरा बांधि देलकौ कपार में। आँय? रे एकरा से जे छोड़ि देलकै हाँ। तऽ कते दिन तक मनसुखे अपना घर में रखने रहै बुझलही? बाप रे बाप, भगाबै के देखियो उपाय धरा रहल यऽ। मैं सुखा छोड़ने होते वो। कोई बात नहीं, कोई बात नहीं बाबू। नहीं नहीं रहते है, जाओ अपना देर के दोसर बियाह बाबू कर। ट्रेन केतबो रोड पर चले छै ने, हाँ हाँ, तऽ जते आबै छै गाड़ी जाइ छै तऽ चलै छै, तऽ ओहिला कोई दिक्कत नहीं है। लेकिन हम जब ट्रेन के गाड़ी के चलेबै तऽ हमरा लिए ओ नए रहते, ओ पुरान नहीं रहते। देख लियो, बुझला? देख लियो, देख लियो। हाँ, बाप के पैंट फटा से पटल, लेकिन बेटा के पोजीशन नहीं घटे। हाँ। आब हल्ला गुल्ला अहाँ सब नहीं कैल करू। जब हमर घर वाला हमरा पसंद कऽ लेलखिन, हम घर वाला के पसंद कऽ लेलियै, तऽ आब शुभ शुभ हमरा दुनू प्राणी के परछ के घर में करू, हाँ। ताकि हम सब आगे के शुरुआत करी। सही बात। के आब एकरा पता चलते, आब तोरा छाती पर जे है ना जाता कोला, भतरा कर कोन हमर सब दिन है जे तू हमरा पता बियाह चलल। नहीं होय दै छला, कहै छला हमर की तऽ स्याही जे बियाह नहीं रोबा होतै तऽ हुआ। जमीन में आधा आधा भऽ- आब लेबो फाटि के आब बाप चल रे, सब गुड़ गोबर कऽ देलक।